गे कथी तरकारी भऽ गेलै बढ़िआँ ने बने गई हम नहीं जेबो मारे अन्हार लगी कल पर हमरा डर लगी है केना डेराइ छी गै चल ना दुनू कोई चल आई गई दुनू कोई चल जेबे तरकारी नहीं जर जेतौ नहि जल्दी चल नाच कम है चल कम कि हमरा माय पर बड़ पित लड़ी एक नंबर के गप्पी है के सब दिना गप्पा लड़ावेला चल जाही साँझ के तऽ केकरा नहीं पता है से एक नंबर के गप्पी आई आवे दै छी बाऊ क्या कहिए देबै तब देखी महाभारत ठीके बात कहै छी कही पड़ती आब या नानी सुधरबला बड़ हार लगी कल पर जेबी आ कोई ओहि महा जैतू तब के जीती गई अपना सब मात्रे रहै छी ने चल गमा गई केला मना चौकी छी गई गदिया गई के हैला गाछ रोपि देने के बड़ी किस के डर लागि गेल ग भूत त भूत आदमियों के देखली ने तो एक रही मारबी हम कपारे पर भूत के नाम केला लै छी हमरा डर लगी अब लेने चुपचाप कमा गई गदिया गई कथी है उनके चल बुझाई भूत उनके लिए मोर हम त एक के रही ना कपारे फोड़ दे पसामे वाले से खार भेल ले ना जल्दी आइ देखी आइ जब बुढ़िया अयली ने तब देखाबै छी आबऽ दै छी बाउ के आ सब बात कहि देबै भने पिटतै मनसँ रे बा एहन कोई नहीं है ने बुढ़िया मौगी है आ ने दुनू छौरिया है कब तक टंडेली मारे है रात के कोनो था पता नहीं चले आ ई सार बेटी बुढ़िया के त घर में त जी टिकबे ने करे 24 घंटा रहल बाहरे में बुले तरकारी जड़ जेते के खेते नीमन लगते खाए में हाई जाने ए कत गेला घर में कोई चाकी नहीं ए ये तरकारी जरे हो कथा उठ मार छी हाँ मार दो ना मार दो ना हमरा बहू के तो कुछ कहबो है नहीं गे केहन बात बच के लाज नहीं लगे हो मताई रहतो हाँ मतार के निर्लज्जी से नहीं देख छ एक नंबर के गप्पी छो साँझे निकली छो त भरि रात 10 बजे अभी के खाइला अच्छा खेनो गेलो ना हाँ त कथी सब दिना चलि जाइ छो जाइ। हम सब डरे नहीं कहैत रहै छियै तो छोटा और के बाजे में कथी मुंह में कोढ़ी फूटल हो हाँ मोर मोर एक एक में टप्पर भेल छो से नहीं देखाइ छो हम तऽ एक अबै छी खाय बेर में तऽ देखै छियै बैठल रहे तऽ आब हमरा की था कतऽ उड़ि मारे हेतै तू घूमऽ में माहिर छा मायना गप लागल अच्छा ठीक है तू सब टेंशन नहीं ले हम जाइ छी ताकि के लबै छियै आ तब सार के घर में गर्दा गर्दा उड़बै छियै जा ना नहीं तऽ कतौ भागि जइतो तू ए, तोरा दुनू के जन्मे ने कथी होनाइते तू भागी लगी जा ना कहि दह सब बात हमरा आर के लाज तऽ होबे नहि करै छै एना कऽ कऽ एना कऽ कऽ अङ्गुरी सब फोड़बह आ तेल लगा कऽ मालिश करबह ने की कहै छै एकर मताइरे तेहन रहै जे कनिको ध्यान नहि देलकै तऽ छोरी बढ़ि जेतै हँ से हमर मतारि कथी है हमर बापो ध्यान नहीं देलकै आ ने खाय पिए ला देतिकै जे हम बढ़ि जेती कोनो बात नहि बौआ गे हे कनिया भनसा बनबै छै ने तऽ आगिमे एना कऽ तेलमे तेल लगा लिहे एना कऽ सेक सेक कऽ एना कऽ कऽ जे देबह तऽ टांग सब सीधा होतै आबो होतै आये काकी आब केना होती आब तऽ 20 बरस के भऽ गेली भगोया 20 बरस कथी बूढ़ो बूढ़ तक लोकके टांग हाथ सीधा होइत रहै है आइ गे बौआ चलै छी तऽ ई खट खट उठैत रहियौ ने हाँ हाँ तऽ बढ़तै बढ़तै कैला तऽ खट खट उठै है ने मतलब हड्डी खींचे है बुझला एकरा एना कऽ कऽ टांग के सीधा कर देखी तऽ कते चिकन है हाँ तऽ ओ एकरा जे है से कनिका जे मालिश करबह ने तऽ कनि नमहर भऽ जेतै बेटी धन है बुझला आये काकी हाँ। राति भऽ गेली भनसा भऽ गेल ना कनिया ये काकी ये ला छियै चलू ना हमर घर वाला फेर दारू पी कऽ बड़ बदमस्ती करी है गई दैया गई गे कतबो कुछो कऽ लेबा अठीबा के चालि नहि सुधरतै जल्दी चलू छौड़ा के याय जबै तऽ हम दोहथी लाठी मारबै यहाँ घर में का सब सामान सब पैक पैक देलकै चलू ना जल्दी तोहर खटवान और एकर साँझ भऽ गेलै ये काकी जल्दी आओ चल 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 कनिया है ओ खाना पीना खाम कनि देखै छी चलू हां चल कलकतिया वाली कलकतिया वाली भैया सार बेटी जत्ता भेटतै तत्ता सार के चप्पल निकाल के मारबै की जाने के लिए सार के कथी भेल है 24 घंटा रहे बुलते रहे लोग जवानी में उदंड बने है ऐ सार के बुढ़ारी में जाके उदंड बने छोड़बै नहीं आइ चलू ना काकी ये हे अहाँ समझाबै छी नहि तऽ बात बुझै नहि तऽ नहि बुझै है अखन अखनी हम समझेबै जुत्ते जुत्ते हम मारबै छोड़बै थोड़बे। ये काकी अब बड़ बदमाशी करी घर में क्या सब चाउर दाल सब बेच देलकै या। कही त कोन कोन धरानी से लोग कमाइया एक से पूरा खाइया। मगे ए मगे मगी घर में है ये भिला गेले पते नहीं चली सर क्यों नहीं बोले ए मगे ना भाई ए ये काकी रे रे कथी छै घोड़ा पर चढ़ल छै मारबौ लात अखने कोढ़ीबा हम अखन सरकाइए देबा। अरे कते कमा के एलियै कोढ़ीबा कते कमा के एलियै मारबौ गाल पर खिनते हम। सुन हम कमा के एलियै देख आइ ओवर टाइम सेहो केलियै 500 के रोज कमाइ छलै आइ 700 रुपया लगेलियै। हाँ तऽ ताहि दुआरे 700 के कुत्ता के मुँह पी लेलियै रे मोर जोना जिंदगी से। गलत बात हम ऊपर का ढोआ 200 के मात्र पी लिए। तो पीलही कैला ढौआ रहो तो खराबी करता काट लेता। पियब ना पियब ना पीबे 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 देख काकी देख वही दिन 3000 रुपया रहे जेबी ने जेबी में। हाँ। तो रुपया कुट कुट काटे तब हमरा रुपया बेसी बर्दाश्त नहीं है अरे मौगी के दै छियै तऽ इहो नहीं सम्हार सकी। देखलियै केना बजी कोढ़ीबा। देख काकी हम तोरा गोर लागे के छियौ एकरा कही टेंशन नहीं दियो तो हम नहीं पीब। अरे अरे वही ना तोरा टेंशन भ जाय हमरा घर एते टेंशन तोरा है आय तैयो देखी सबके जिम्मेवारी दऽ दै छियै तब कनि घुमि अबै छियै आब जम्मे दिना तोरा घर झगड़ा फरिछाबऽ पड़ैया रे कोढ़ीबा कनिको मनुख जकाँ कर ना। मनुख हम छियै लेकिन ई मौगी नहि। देखलियै टाटी वाला केना बजै है लाज तऽ होइ है ना नहीं घर में कच्चा गई माय गई। देखी गई ओकरा हमरा घर पर टाटी वाला घर वाला कनिको इज्जत नहि। छेबे करे बरहन झाटा तऽ टाटी वाला नहीं कहता। तोरा इज्जत करी छौ इज्जत ले हम अपना बजेलियौ ना। कोढ़ीबा भरि दिन रे मारते हमरा कते एकर मार सही कहू तऽ अहीं कनिका। रे भरि दिन एकरा जब मारते रहै छै तऽ काम करी के मौगी वाला कहीं काम करी के और बाप कैला मारै छी दुश्मन कहीं के दारू पीले है तऽ आराम से सुतना हो छै न बाप के खरीदल है एक तऽ हमरा अपने टेंशन है बुढ़वा लेट भऽ गेलै कहीं बुढ़वा देख लेलकै तऽ हमरे बात कहत। बस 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 काकी तू काका से डराइ छी ना तऽ कैला ने डरेबै घर वाला है उएह कहै छी हम ई मौगी हमरा से कनिको डराइ। तोहर काका कहियो आइ तक दारू के सूंघबो नहि केलकै आ तो दारू पीबै छै तऽ तोरा सबके डरेता। ये अब तऽ तरकारी बनि गेल। अच्छा ना अपनो सब टोले में हमरा बड़ डर होइए फुटकार में घरे चोरी में से डर तो हमरो लगे छ ना केना बुझाई है। हाँ जेना बाड़ी में से कोई हुलकी मार दे फिर से मुकारी कब तो गई मेरी माँ से वहाँ बुझाई ना चल ना जा। कलकतिया वाली कलकतिया वाली के देखली कलकतिया वाली काकी के? हाँ तो काकी के। हाँ जब भी तो देखने छलिए लेकिन अभी नहीं देखलिए। उ तो हमरो पता है अभी नहीं है ताहि दुआरे नहीं देखलिए। कन्या हाँ कलकतिया वाली के देखल? हाँ देखलिए या अठीबा घरे गेलिए। अठीबा घरे भाई ई मौगी कैला गेलै राति बिराति ओकरा घरे? काका कहाँ अठीबा नहीं दारू पी के बड़ नाटक करी है तो ओकरे गेले समझाब। ए ई मौगी उचित वक्ता है ना आ देखा था हमर कात में घर है हमर दुनू बच्चा है घर में अकेले आ ई मौगी रहते घर में तो नहीं होता है ओकरा दुनू के डर नहीं लगैत होता है जाय छे भेटले त सीधा मार के लोबे घरे छोड़बै ने साथ के। कते पिताई लगे। हाँ चलू यहाँ सुता मम्मी कथी भेला गिर पड़ली गा अकेले छोड़ के चल जाय छी। तोरे ला कहै छियो रे बरहन साटा दारू पीबे त केना घर चलता निमन से रह त आगे बता ए ए रुक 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 तो सुनो ना ए भाई ए भाई ए कथी सुनते तोरा कथी तोर बात सुनते ए बच्चा भाई बच्चा भाई अरे अगवा करा मिर्गी बहुत होले ने हमरा नहीं मिर्गी धलकै साडी तोहर बाप के कोटा में सुनबो तोरा त नहीं छोड़बो आई गए कुत्ती। चल तू चुपचाप घरे अभी। कथी भेला? चल ना पहिले घरे। कला मारे या मारती वाला। बाप रे। गोर लागे छै ले मारियो। ए तू चल तू घरे। समझाओ देख। गाय दे गाय। गाय छोड़ ना। चल ना। काकी मारते। हमरा बचाओ ना देखी। सारा बच्चा चल घरे। चल my गए। के मांगी गलती भा गेलियै छोड़ू ना ये। गुजिया के सुनो। बड़ बजेने छले काकी के बच्चा वाला के आपके बचत नहीं आप नहीं बजे में छोड़ू गई my गयो बहु। और नाना बचत कि बाबा बचत छोड़ू ना के गई my गई। डर लगे गई कथी है ओना कैला घूमै छै परानो ना हल्का हल्का बिलाई के बात ओना ना भी तो ध्यान नहीं गई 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 रुक ना हम छी गोलगप्पा गई सुन ना सुन ना सुन ना मारे यो गई। रे परिवार गानी वाला रे तो हमरा बेटी सब के रे बारे छै रे नहीं ले बारे ले नहीं रे बारे रे कथी कर छी ना लवार छी कथी कर छी मारल कौआ डरा देल के बहुत जोर से। के वाला भूत प्रेत के जन्मल छै रा। कते समय है से देखै छी। ए मतलब समय पर ध्यान हो अभी आय कात में जे घर हो दुटा जवान बेटी हुआ ओकरा सब के छोड़ के कत चल जाय छै। ए त तू ओकरा डराबै छी। कोनो जोर रखने हम मरकी वाला कहि के हमरा बेटी सब पर कैला ना नजर रखने छै मरकी वाला कहि के कोनो जोग रखने है मरकी वाला। ए डरबै छै। हां तू सीख ना सबक। गोलगप्पा सही बात कहल तू। कात में घर हो आ तू दुनू बेटी के छोड़ के टंडेली जे मर छी तोरा घर में जी बेटी को सार बेटी के क्या रोको ना जर जवान है ओकरो बुद्धि ज्ञान है आइ के तोरा सब कते डर होई ना। कैला कंची मटकी मार छी है एना जे छोड़ के चलि आबै छी आ कोनो घर में चोर उचक्का ढुइ गेली तब हम छी ना टोल गई दैया गई दूसरे के घर में रह छी तोरा अपना घर में नजर रहे हो आ जीती के हो। सुनू ना कात में घर हेतै ना गाँव में लगाबा बझाबा जाइ छी नहीं होते लगाबा बझाबा के बुझली ने अपना काम से काम मात्र राख। दिन के जैसे तनी होते रात के भाग जेतै। चुप रह गाय मार खियाइ दे। हां त कथी कान पकड़ै छी गलती भ गेल। चल आइ दिन से दुनू के छोड़ कर नहीं जो साँझ पर तू सट साँझ निकल जा। बेटी छै के कसाई छै तू छै के तो अपन हाथ सम्हार हम बेटी के सम्हारै छी। रात के रे भूत और हुलकी मारै सुनना आप जे तोरे त हमरा कह दिए सारी के टंगड़ी तोड़ के घर में बैठा दे। कैला हम जेबै से पागल छी हम।